भैया हमरा आग में जला के मार देते, मर जेबै। हमरा कारण जे भैया तोरा एगो कठोर वचन कह देतो, उ जे सुन जेबो, पहलिए मां हम जहर विष खा के मर जेबो। My के साथ लगैने लछा आंगन जाय छै। हे माँ, बाबू सो। चले पुरस्कार की ओर। आप हैं दुखी लाल यादव झंझारपुर, उनकी सुपुत्र हैं दीपक कुमार, 10 रुपए की पुरस्कार आए हैं। ललित यादव झंझारपुर, ललित यादव के सुपुत्र हैं आर्यन कुमार, 25 रुपए की पुरस्कार आए हैं। सीताराम यादव झंझारपुर की ओर से 11 रुपए की पुरस्कार आए हैं। श्रद्धालु को बहुत बहुत धन्यवाद, लाख लाख शुक्रिया, बहुत बहुत साधुवाद। जय हो दानी श्रद्धालु की जय हो, जय हो दानी श्रद्धालु के समस्त परिवार की जय हो। लक्षण my के साथ लगेने आंगन जाय छै। आंगन में संत बाबा कारू के धर्म पत्नी कृष्णावती मचिया पर बैस के बाल के झारे रहे। कृष्णावती पर नजर लक्षण के पड़ले। कृष्णावती भाभी के चरण में लक्षण लटक के काने लगा। भाभी मां, भाभी और देवार के नाता टूट जैता। हे ये भीमो ये। कृष्णावती कल के किया भाभी देवर के नाता टूटता है। सब बात लक्षण बतावे जे कारू भैया के जे पूजा करे छी, ओहि कारण बड़का भैया हमरा लिए 7 का चंदन के चेला चिरा के ढेर लगेल कहिया काल 12 बजे दिन में हमरा आग में जला के मारता है। कृष्णावती लक्षण के समझावे, सुना भाईजी हमरा से ज्येष्ठ छै, भाईजी के मुँह मुही हम नहीं बोलबे, लेकिन तोरा हम बचे के उपाय बता देबा। भाईजी जब तोरा पर क्रोधित छ त भाईजी के आंख से ओझल तू महीना 6 महीना साल भर भए जा, नहीं कहे जे बहुत हमरे नैहर बिजुलिया चल जा, 6 महीना साल भर रही हो, भैया के गुस्सा शांत भए जे त लौट के चल आई हो, वह भाई तोरा अपना लता। लक्षण मन में सोचे भाभी माँ हमरा ठीके कही है, नहीं महपुरा में रहबे और नहीं भैया हमरा आग में जला के मारते। फिर लक्षण मन में सोचे गाय हम ही चरावे छिए, गाय के हम ही पानी पिलावे छिए, हम जे भाग जेबे एको गो गाय के दुख पड़ जेते, उ कष्ट उ पाप हमरे लागते। भागे से पहले एक बार हम जाय छिए, गाय बछरू मनहासार से क्षमा मांग लेबै तब भाग जेबै। कानल कानल लछा लहठा बथान पर गाय बछरू लग जाय छै। हे माँ, बाबू सो। जहिना लक्षण कानल कानल लहठा बथान पर गाय बछरू लग जाय छै, आंख से आंसू लक्षण के गिर रहलै है। गाय बछरू मनहा सार जे लक्षण के कानब सुनै छै, गाय बछरू मनहा सार लहठा बथान पर बाबूजी सेलार मारे लागल। श्रोता बंधु, बछरू सेलार मार रहले लाठा बथान पर। बड़ा शौक से कारू बाबा मोनहा सार के पोसने रहे। मोनहा सार कारू बाबा और लक्षण बाबा के बोली भाषा के बुझे रहे आ मोनहा सार के बोली भाषा के कारू बाबा और लक्षण बाबा भी बुझे रहे। संत शिरोमणि श्रोता बंधु ध्यान देबै। अढ़ाई दिन के बोर रहे लक्षण से मोनहा सार, दार के मोनहा सार चले ले लक्षण लग। लक्षण के कहे हे रे लक्षण, हमरा मैया धिया के रोक के तू तुरंत गेलही या कानल एलही, की भेलो तोरा, किया तोरा आँख से आंसू गिरे छौ, किया तू कानी छी? मोनहा सार के गला में गला मिल लक्षण काने, मोनहा भैया हो तोरा मैये धिये के जे पानी पिलावे ले सरहा घाट पर लागल रे चेला के ढेर देखलो रे, हमरे लिए चेला के ढेर भेलैया। हमरा काल्हि 12 बजे दिन में आग में जला के मार देते। मोनहा सार कल के तोरा आग में जला के मारतो। क्या दुश्मन है दुनिया में पैदा ललके जे हमरा के बाहर के आग में जला के मारते। यह कारण तू हमरा लग कान लेलही है, आंसू के पोछ हमरा कान में बता जे के तोरा काल्हि 12 बजे दिन में आग में जला के मारतो। कारू बाबा मरे के बेर में हमरा की कहे के गेले तोरा याद छौ? लक्षण तू भूल गेल हे भी, लेकिन हम नहीं भूललिए है। मरे के बेर में कारू बाबा मोनहा सार के बोले के रहे, मोनहा सार के कहल के रे मोनहा, हमरा परिवार में हमरा मरे के शोक सदमा जतेक हमरा छोटका भाई लक्षण के ये, हमरा परिवार में ओते ककरे नहीं है। तो लक्षण के एगो भाई आए दुनिया से जा रहे है, तू भाई के बदला भाई बहन के लक्षण के लिए रही है। ता मनहा सार कल के कारू बाबा के वो बात हम नहीं भूल लिए है। आंसू के पोछ हमरा कान में तू बता जे के तोरा काल्हि 12 बजे दिन में आग में जला के मारतो। हे रे जे दुश्मन तोरा काल्हि 12 बजे दिन में आग में जला के मारतो, वही दुश्मन के नाम जो तू हमरा कान में बता दबही, और वही दुश्मन के नाम जो हम जान जेबो, काल्हि ने दुश्मन तोरा आग में जलेता, वही दुश्मन के हम जिंदा रहे ले देबे तब ने तोरा जलेतो। काहे से लक्षण हे रे आई रे दुश्मन मां, अभगला के हे रे धुइया देखे बोल लक्षण बबुआ, लक्षण महापुरा। जाओ जाओ। दुश्मन तोरा काल्हि 12 बजे दिन में आग में जला के मारतो, वही दुश्मन के जे तोरा आइ साँझ पड़े तो हम धुआं नहीं देखा दी, तो कथी ले हम गाय के कोई से जन्म ले ले। मनहा सार के शब्द सुन के लक्षण के आंख से आंसू गिरे लागल। आहा देखत है, एकरा हम चरेलिए ये पानी पी लेलिए, एकरा केत गो ज्ञान छै जे जे काल्हि हमरा आग में जला के मारते ओकर धुआं आय देखा देते। आ जे भैया एक कोइक से जन्म लेलकैया, ओहि भैया के बुद्धि ज्ञान विवेक कते हरा गेलैया, नष्ट भए गेलैया, जे हमरा आग में जलबै ले तैयार छै। यह कारण ने बूढ़ा बाबा सब कहे रहे जे मानव के सिर पर से ते बांध लगावे, जानवर के सिर पर से ते बांध छोड़ावे। फिर लक्षण चिंता के हटा देलकै आ चिंतन जे करे लागले त लक्षण पाबै छै जे मनहा सार त हमरा बहुत बड़ा बात कहि देलक। ई जे कहलकै जे काल्हि तोरा आग में जला के मारतो ओकर धुआं आय देखा देबो, हम नहीं कहबै एकरा भैया के नाम, हम भागि जेबै। आ गाय बांधल रहते, गाय जे सिलार मारते तो आपस में लोग विचार करते जे गाय किया बांधल छे, जेकरा जानकारी रहते वो बोल देते जे महीना पंडित के डर से लक्षण भाग गेलै ते गाय बांधल छे। आ उ बात के कहीं मनहा सार सुन जेते, किया त मानव के भाषा के बुझै छे, सारी बात के समझ जेते। आ भैया कहीं बैसल रहते, आ भैया के जाके मनहा सार ई सिंह से जीवघात कए देते। भैया के जब मनहा सार मार देते तो फिर हम भैया ककरा कहबै, भैया हमर के हेतै से नहीं ते भैया हमरा आग में जला के मार देते, मर जेबै, लेकिन हम ओहि सहोदर भाई पर नहीं हाथ उठेबै, आ नहीं लाठी उठेबै, आ नहीं मन हाथ सार से मरबेबै। आब लक्षण उपाय सोचे लागले जे भैया के बचेबै कोना। लक्षण दौड़ के चलि जाइ छै, टूटल झोपड़ी से मोटगर रस्सी ले आबै छै, मनहा सार के गला में लपटा के मोटगर रस्सी में मोटगर खुटा में मनहा सार के बांधि दै छै। हटि जाइ छै मनहा सार। लक्षण के व्यवहार देख के लक्षण के कहलकै, रे लक्षण, आ ठीके लागे छै तोरा माइत के कोई डेनिया जोगिनिया हेर लेलको ये। लक्षण कहलकै, शांत भए जा मनहा भैया, शांत भए जा। कहलकै, सुन हे रे, माघ महीना पलवा जंगल में हमर जन्म भेलै, ठंडी के कारण हमर my मर गए, my के कारण हम मनुआल रहे रहिए, वह कारण कारू बाबा हमर नाम मोनहा राखलकै। माघ महीना के भीषण ठंडी में कारू बाबा एक कंबल में आधा कंबल अपना ओढ़े रहे, आधा हमरा ओढ़ा के जिंदा राखलकै, आ गाय के दूध पिला के हमरा साँझ छोड़ देलकै। अपना जीवैत जिंदगी कारू बाबा कहिए ने हमरा गला में रस्सी लगेलकै, ने खुटा में बांधलकै। आइ दुश्मन हमरा गला में रस्सी लगा के खुटा में बांध देलिए। अगर कारू बाबा के सहोदर भाई तू नहीं रहती, हम कारू बाबा के पालल पोसल नहीं रहती है, ई रस्सी के पैर के तोरा हम जीवघात कह देती हो। लक्षण कल के शांत भए जा मनहा भैया, शांत भए जा। मनहा सार कल के पहले बोल हमरा गला में रस्सी किया लगली। कल के तू बातें एहन बोल हो जे तोरा गला में हमरा रस्सी लगबे पड़ल। तू जे कहलू जे काल्हि आग में जला के मारते ओकर धुआं आय देखा देबो। बड़का भैया हमरा आग में जला के मारती है। किया हमरा भैया के बारे में एहन बात बोललो? झगड़ा हमरा दोनों भाई में नहीं छे, विचार के मतांतर छे। उ कहे छे कारू के पूजा नहीं करे देबो, हम कहे छिए करबै। यह बात के ने दोनों भाई में मतांतर छे। हमर पक्ष ला के किया कहलो जे आय धुआं देखा देबो ओकर? मनहा सार कल के उ भाई तोरा लिए चेला चिरा देलको ये, तू कहे छी भाई। लक्षण कल के सुना आय न भैया हमरा लिए चेला चिरेलके ये। हे हो जय दिन हम हेबे my के गोदी में तो बड़का भैया हेते 12-15 बरस की। किया 3 भाई से बड़का भैया बोर रहे, हम 3 भाई से छोट रही। तो कम से कम एको दिन बड़का भैया अपना गोद में हमरा लेने हेते, दुलार मलार कने हेते, चुम्मा चाटी लेने हेते। एको दिन जब बड़का भैया अपना गोद में हमरा खेलके, दुलार मलार केलके, चुम्मा चाटी लेलके, भैया के हमरा पर अधिकार भए गेलै, एक चाट मारि सकैए, दामस दए सकैए। हमर धर्म नहीं छियै ओहि बड़ भाई पर हाथ उठा लिए, लाठी उठा लिए, तोरा से मरबा दिया। हे हो जे भैया हमरा गोद में खेलकै, दुलार मलार केलकै, चुम्मा चाटी लेलकै, हृदय के टुकड़ा बनेलकै, ओहि भैया के मनहा ओहि भैया या के कोना के मरबै बै हो। मनहा भैया हे हो केकरा कहबै भैया माँ? पुराना चले पुरस्कार की ओर संत शिरोमणि श्रोता बंधु, आप हैं ललित यादव के सुपुत्र व सुपुत्री आर्यन कुमार, अनीसा कुमारी, अनुष्का कुमारी झंझारपुर के निवासी ही 25 रुपए की पुरस्कार आए हैं। बाबू मंडल स्थानीय निवासी हैं, बाबू मंडल की ओर से 102 रुपए की पुरस्कार आए हैं। श्रद्धालु को बहुत बहुत धन्यवाद, लाख लाख शुक्रिया, बहुत बहुत साधुवाद। जय हो दानी श्रद्धालु की जय हो, जय हो दानी श्रद्धालु के समस्त परिवार की जय हो। लक्षण मोनहा सार के कहे मोनहा भैया, भैया के डर से आए हम भागल जा रही है। हमारा भैया पर तू नजर उठा कर नहीं देखी हो, नहीं नजर उठा कर देखबो तो अच्छा नहीं था। लक्षण मन में सोचे, भाभी माँ कल के हमरे नैहर बिजुलिया चल जई हो, भैया के ससुराल जेबे ने तो हमर 6 महीना साल भर गुजर नहीं जेते। किया भैया के साली सरोज हमरा से मजाक करते। ऐसे अच्छा हमर मामा जे आवे रहे, मामा कहे रहे जे कारू लक्षण एहन भगना जननी हाल में बैस जा, आधा संपत्ति कारू लक्षण के नाम लिख देबै। यह मौका छै भाई के डुमरी ननिहाल चल जाए छी, नाना मामा के गाय भाई शराब वहीं रहब, ए दुश्मन भाई के हाथ से नहीं मरब। आओ ये भागल ये भा भागले हो भा भागले। हे हो जाय छै हो लक्षण बबुआ, आओ चल डुमरिए। भागल भागल लक्षण वही जगह से डुमरी ननिहाल के ओर चल दिलकै। चले आप हैं पंकज कुमार यादव, नवीन कुमार यादव, दोनों श्रद्धालु की ओर से श्रद्धा के साथ बड़ी उदार दिल से 51 रुपए की पुरस्कार आए हैं। श्रद्धालु को बहुत बहुत धन्यवाद, लाख लाख शुक्रिया, बहुत बहुत साधुवाद। जय हो दानी श्रद्धालु की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। जाते जाते महपुरा से 2.5 किलोमीटर पश्चिम गले मररिया नाम के खापेट रहे। खापेट में लक्षण पहुंच है। अन्हार भै गेलै, सूर्यास्त भै गेलै। लक्षण मन में सोचे डुमरी ननिहाल जगह से बहुत दूर छे, हम कोना जा सकबै, अंधेरी रात छियै। लक्षण के याद अयलै कारू बाबा के, जे भैया कहल के मरलो में पूजा करबी त भाई बन के रहबो, वएह कारण हम पूजा करै छियै। 7 दिन पहले बैमनमा ओहि सभा में दर्शन देलकै, हाथ से ताली बजवा देलकै, शिवदानी के दोहाई दिलवा देलकै। वह कारण आए हम दर दर के ठोकर खा रहिए, वह कारण आए हम भागल घुरै छियै। अब हम कहीं नहीं जेबै, यहाँ हर के रेह में वह बेमनमा भाई के नाम जप जप के प्राण के त्याग देबै, सहोदर भाई के कलंक लगा देबै। श्रोता बाबू, लक्षण होर के रेह में मुरघुसिया दे देलकैया। जार बेजार लक्षण can रहलै। सवेरे से कानैत कानैत लक्षण के, शाम से कानैत कानैत सवेरे 6 बज गेलैया। 3 शाम लक्षण के अन्न के कारण बीत गेलैया। कहबै कोना त कारू बाबा महिनाथ बाबा पूजा करे ले नहीं देलकै, भोजन भी नहीं केलकै, गाय चराबै ले चलि गेलै। शाम में महिनाथ बाबा के डर से भागि गेलै, सवेरे 6 बज रहलै। श्रोता बंधु, जार बेजार लक्षण काने कारू बाबा के सुमरन करे। हो कारू भैया, तोरे पूजा करे के कारण है दर दर के ठोकर खा रही है। वही समय में संत बाबा कारू बाबा बैद्यनाथ धाम में भू बाबा बैद्यनाथ धाम भूत बंगला में धुनी रमीने रहे, आसन जमीने रहे। लक्षण के कानब से बाबा ओघरदानी नक्षेश्वरनाथ के दया लग गए। बाबा ओघरदानी नक्षेश्वरनाथ संत बाबा कारू के अंतर ध्यान में कहे, कारू धरीग तोहर जीवन छा, एहो जे भाई तोरा लिए अन्न जल त्याग देलकै ये, धन संपत्ति के लोभ त्याग देलकै ये, प्राण के त्याग रहल ये, आ तू मररिया खापेट में धोनी, तू ए भूत बंगला में धोनी रमैनी छो। संत बाबा कारू अंतर ध्यान में देखे छे जे सही में लक्षण प्राण त्याग रहले ये। बाबूजी जहिना ढेनू गाय बहियार से हुकरल आवे छे बछरू के कारण द्वार पर, वही समान संत बाबा कारू बाबा बैद्यनाथ धाम भूत बंगला से आबायु के बेग से आ आवे छे हो कारू बाबा, आबै छै अमरिया नहीं हो खाप। अघरिये क्षण में हो पहुँच गेलैया लक्षण के ना जहो दी। हाँ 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 हे हाँ हर हर महादेव। घड़ी क्षण पलक में संत बाबा कारू लक्षण के नजदीक पहुंच गए। लक्षण के भर पांच के पकड़ के गोद में बैसा लेलकै। की भेल तोरा? कार बाबा की गोद से उतर के लक्षण भाग जाए, तू के छो, किया मररिया खा पैटेल है, हमरा तो दुख दल के मररिया खा पैटेली है, तू किया एते सवेरे है। कारू बाबा कहे लक्षण हम सहोदर भाई कारू छियो, किया एना बोले छी। लक्षण कान है, कारू भैया हमर मर गेलई, आ जहाँ दिन बेमनमा मरलई वहाँ दिन लक्षण के फांसी के फंदा पर चढ़ा देलकै, वहाँ दिन लक्षण के भूल गेलै। कारू बाबा कल के लक्षण तोरा हम नहीं भूल लियो, की भेलो बोल, किया मररिया खा पटेली। सब बात लक्षण बताबे, तोहर जे पूजा करे छिया ओहि कारण बड़का भैया तोरा हाथ के लगाल 7 गाछ चंदन के कटवा के चेला चिरवा के ढेर लगल कहिया। आइ 12 बजे दिन में हमरा आग में चला के मार देते। कारू बाबा कल के रे दुश्मन, सब दिन हमरे संस्था तू रहले, हमरा मरम के तू नहीं जान ले। जाय बड़का भैया तोरा लिए चेला चिरल को जाके वो चेला पर बैस जाती हैं और कहती हैं बड़का भैया के आग लगवे ले। एक बजे तोहर रुमा जर जाती हो, बाल बाका भा जाती हो, कारू के पूजा करना छोड़ देती है, नाम लेने भूल जाती है। चल बोझी में स्नान कर, धोती के बढ़ना पिन्ना कर, चल चला पर बैस गई है। लक्षण कल के सुना, जिंदा में जे बचन दिल हो तोहर बचन पूरा नहीं भेल, मर गेल हो, भूत भा गेल हो, भूतों के लोग विश्वास करे छे। आब तोरा बात के हमरा विश्वास नहीं होइए। करू भैया कारू बाबा कल के तो विश्वास तोरा कोना ही तो लक्षण कल के जे घरदानी लक्षेश्वर नाथ तोरा प्रदान दलका, जकरा प्रदान से तू एक बड़ा महान बन गेल हो, उ नक्षेश्वर नाथ जे आय मररिया खा पेट आबि के हमरा कहे जे लक्षण चल चेला पर बैस जइहो तब जेब, नहीं ते नहीं जेब। संत बाबा कारू बाबा ओ घरदानी नक्षेश्वर नाथ के सुमरन करे छे। बाबा ओ घरदानी नक्षेश्वर नाथ बसा पीठ सवार होय छे, हाथ में त्रिशूल डमरू लेने, डिम डिम डमरू बजेने। मररिया खा पेट आबै छे। कारू बाबा और लक्षण बाबा दोनों भाई कर जोड़ के प्रणाम करे छे। बाबा ओ घरदानी आशीर्वाद दे, जिय जिय कारू लक्षण, जा तक धरती धरातल चांद सूर्य माता पिता सत्य धर्म गाय रहते, ता तक तोहर नाम दुनिया में अमर रहता। बाबा ओ घरदानी नक्षेश्वर नाथ लक्षण के कहे चला बोझी में स्नान कर, धोती के वरना पिन्ना कर, चल चेला पर बैस जइहो, तोहर जे एगो बाल बाका भय जेता, रोआ जेर जेता, धर्म और सत्य पर तू विश्वास करना छोड़ दी हो। लक्षण बोझी में स्नान करे छे, धोती के वरना पिन्ना करे छे, ओ ओई जगह से लक्षण लाछन दौड़ा ले ये। हो दौड़ले हो तो आहो दौड़ा ले। आहो लाछन हो लरीला बा ये हो जाय छै महापुरा। चले पुरस्कार की ओर श्रोता बंधु, घनश्याम यादव के सुपुत्र राजेश कुमार रजन रमन, राजीव कुमार रमन, रविंद्र कुमार रमन 51 रुपए की पुरस्कार आए हैं ग्राम पंचायत बैरो टोला झंझारपुर थाना व जिला सुपौल। श्रद्धालु को बहुत बहुत धन्यवाद, लाख लाख शुक्रिया, बहुत बहुत साधुवाद। जय हो दानी श्रद्धालु की जय हो, जय हो दानी श्रद्धालु के समस्त परिवार की जय हो। एने महीनाथ बाबा महपुरा में सोचे दुश्मन ले जे चेला चिरा दिलिए, दुश्मन भाग के गेलै कतै। आब न दुश्मन के डोर भेल हेतै, भाग के अयतै हमरा पैर पर गिर के हमरा कहते भैया माफ कह दो, ने कारू के पूजा करब, ने नाम लेब, ने चर्चा करब। तक में लक्षण पहुंच गए महिनाथ बाबा लग। महिनाथ बाबा के चरण में प्रणाम करे और महिनाथ बाबा के कहे बड़का भैया तू my के कोई से बड़ भाई का जन्म ले, हम छोट भाई का जन्म ले लिए। तोहर जब मन भेल जे छोटका भाई के आग में जला के मारबे, हम जले के लिए तैयार छियै। तोरा वो चेला में जे देना है, घी तिल जौ मौध मखान ज्वलनशील पदार्थ दो, हम जले ले तैयार छियै। एहन नहीं हुए जे तोहर शौक अधूरा रह जाए। संत शिरोमणि प्रोदा बंधु माँ बहन बाबू भैया सब शिरोमणि श्रोता बंधु, महिनाथ बाबा मन में सोचे, हम तो सोचे रहिए दुश्मन एते हमरा से क्षमा मांगे ला, आई दुश्मन हमरा धिक्कार मारे छे जे जे देनाय छे तो हो जले ले तैयार छिया, त चल तोरा आइ हम आग में जला के मारी देबो। अपने से लक्षण सात गज चंदन के चेला पर बैस गेलैया, दक्षिण मुँह घूर के कर जोड़ लेलके ओम नमः शिवाय के जाप कर रहलैया। संत शिरोमणि श्रोता बंधु माँ बहन बाबू भैया सब महिनाथ बाबा के तनियों को दया नहीं लागले जे सहोदर भाई हमर छिए। अपने से महिनाथ बाबा सात गा चंदन के चेला में आग लगावे ले जा रहलैया। ये भूमि है ये भूमि के महिनाथ बाबा घूमी ये घो आये घुमा के आये अगिया लगाबे महिनाथ बाबा बाबा सात गाछ चंदन के चेला में घूम घूम के महिनाथ बाबा सात गाछ चंदन के चेला में बाबूजी आग लगा दै छै। जहिना सात गाछ चंदन के चेला में आग लगे छै, बाबूजी आग धरे छै, आग धो धो करे लागे छै। संत शिरोमणि श्रोता बंधु माँ बहन बाबू भैया सब दस दस हाथ के ज्वाला वही आग से चल रहे। संत शिरोमणि श्रोता बंधु माँ बहन बाबू भैया सब देखियो भाई सन ही तनई दुनिया में, भाई सन दुश्मन नहीं हुई। संत शिरोमणि श्रोता बंधु सात का चंदन के चेला में आग धरने छे, आग धो धो क्या रहले है। चलो अब लक्षण आग से बाहर है, प्रसंग लगभग समाप्ति की ओर है। हम एक बार सब श्रोता बंधु माँ बहन से आग्रह करबे, एक बार यहों सब भगवान से अर्जी विनती कह लियो जे लक्षण के साथ का चंदन के चेला से बाहर कह दे। सब श्रोता बंधु माँ बहन से हम आग्रह करवे, एक बार यहों सब हाथ से ताली बजा के अब मुखार वृंद से भगवान के नाम ले लियो, अब भगवान से अर्जी विनती कह लियो जे लक्षण के आग से बाहर कह दे। चलो भगवान के नाम पर एक बार दोनों हाथ ऊपर करियो, सब श्रोता बंधु माँ बहन सबसे आग्रह करवे और ताली बजेबे और सब मिलकर गए साथ साथ। संत शिरोमणि श्रोता बंधु सीताराम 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 कहिए, जाहि विधि राखेरा ताहि विधि रहिए। सीताराम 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 कहिए, जाहि विधि विधि रहिए। सीताराम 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 कहिए, जाहि विधि राखे राम ताहि विधि रहिए। सीताराम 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 कहिए, जय विधि रखे राम ताहि विधि रहिए। मन में हो राम राम नाम से हाथ में, तू अकेला नहीं प्यारे राम जी तेरे साथ में। मन में हो राम, दोनों हाथ उठा के सब श्रोताओं माँ बहनों से आग्रह है, सब मिलकर गाइए। प्यारे राम जी तेरे साथ में। मन में हो राम राम नाम से हाथ में, तू अकेला नहीं प्यारे राम जी तेरे साथ में। मन में हो राम नाम नाम से हाथ में, तू अकेला नहीं प्यारे राम जी तेरे साथ में। विधि का विधान जान, विधि का विधान जान, हानि लाभ सही है, जाहि विधि राखे राम ताहि विधि रहिए। सीताराम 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 कहिए, जय विधि रखे राम ताहि विधि रहिए। सीताराम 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 कहिए, जय विधि रखे राम ताहि विधि रहिए। किया अभिमान तो फिर मान नहीं पाएगा, होगा प्यारे वही जो श्री राम जी को भाएगा। किया अभिमान तो फिर मान नहीं पाएगा, होगा प्यारे वही जो श्री राम जी को भाएगा। किया अभिमान तो फिर मान नहीं पाएगा, होगा प्यारे वही जो श्री राम जी को भाएगा। किया अभिमान तो फिर मान नहीं पाएगा, होगा प्यारे वही जो श्री राम जी को भाएगा। फल आशा त्याग शुभ, फल आशा त्याग शुभ कर्म किया कीजिए, जाहि विधि राखे राम ताहि विधि रहिए। सीताराम सीताराम जय हो जय हो, दोनों हाथ उठा के जय हो। ताहि विधि रहिए। सीताराम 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 कहिए, जय विधि रखे राम ताहि विधि रहिए। सीताराम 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 कहिए, जय विधि रखे राम ताहि विधि रहिए। जय विधि रखे राम ताहि विधि रहिए। जय हो जय हो। ताहि विधि रहिए, जय विधि रखे राम ताहि विधि रहिए। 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 बोल बोल सच्चे दरबार की, भक्ति और भगवान की। संत शिरोमणि श्रोता बंधु, सात गत चंदन के चेला झेड़ जाय छै। कवि लिखलखिन है, धर्म पर जो अटल रहे होगी उसकी जीत, अन्यायी के लाशों पे कुत्ते गाएंगे गीत। धर्म पर जो अटल रहे होगी उसकी जीत, अन्यायी के लाशों पे कुत्ते गाएंगे गीत। जे धर्म पर रहे छे, सत पर रहे छे, जीत धर्म और सत्य वाला के होय छै। धर्म और सत्य परेशान होय छै लेकिन पराजित नहीं होय छै। धर्म और सत्य के कभी हार नहीं होय छै। सज्जन वृंद चलो तो हम ग्रामीण मंडली से आग्रह करबै जे शुरू के लिए है अपने अइयो विसर्जन करियो। किया ता शुरू और अंत करे के अधिकार होय छै ग्रामीण मंडली के, किसी केकरो अधिकार नहीं छीने के चाहिए। अपने से आग्रह छै ग्रामीण मंडली से अविलंब अइयो, समय सीमा पार भ गेलै है, अपने विसर्जन करे के प्रयास करियो। सात गज चंदन के चेला जड़ जाय छै, राख उड़ जाय छै। कवि लिखलखिन ये, फेर से ध्यान देबै श्रोता बंधु। भक्त प्रेम के पाले पर कर प्रभु को नियम बदलते देखा, अपना मान टले तो टले, अपना मान टले तो टले, भक्तों के मान न टलते देखा। अपना मान टले तो टले, भक्तों के मान न टलते देखा। अपना मान टले तो टले, भक्तों के मान न टलते देखा। ओ हरि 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 भक्त प्रेम के पाले पर कर प्रभु को नियम बदलते देखा, अपना मान टले तो टले, भक्तों के मान न टलते देखा। भगवान के अपन मान सम्मान टल जाय छै त टल जाय छै, भक्त के मान सम्मान बाबूजी नहीं टले छै। सात गज चंदन के चेला से लक्षण बाहर होय छै, जहिना लक्षण बाहर होय छै चारों बगल से जे दर्शक रहे 10-20 गांव के लोग चल एले दौड़ के लक्षण के अग्नि परीक्षा देखे ले। कहबे कौन कौन गांव के लोग, बघौर बरेटा नहरबार सिरबार बीरबार बीजबार झारा सिसौना ऐना मंगरौनी बनगांव महिषी भागवतपुर गमरोह राजनपुर घोगसम तिलाठी बिशनपुर और सब गांव के लोग पहुंच गए लक्षण के अग्नि परीक्षा देखे ले। जहिना लक्षण सात गा चंदन के चेला से बाहर होय छै, सब दर्शक चारों बगल से कारू बाबा के जय जयकार करे लागले। बाल बाल संत बाबा कारू किरारी की। ब्राह्मण बाबा लक्षण के पाछा लग गेले। लक्षण बाबू हम सब तो कहे रहिए महिनाथ पंडित के जे आग में नहीं जले यो लक्षण के क्रोध है गेले। कवि लिखलखिन है अति संघर्षण करे जो कोई ते अनिल परकट चंदन से हो। चंदन होय छै ठंडा, लेकिन चंदन के लकड़ी पर भी चंदन के लकड़ी के अगर ज्यादा से ज्यादा घिसल जाए ओहो से आग निकल सके छै। लक्षण शांत चित्त के लोग रहे, जते ने तपल के आए लक्षण के मुंह से दुर्भाग्य निकले लागले। लक्षण ब्राह्मण बाबा के साप दे देल के, ए ब्राह्मण बाबा यहाँ सब हमरा दोनों भाई में झगड़ा लगा के भाई के रिश्ता के तार तार के लिए हमरा आग में जला के कारू बाबा और बाबा ओघरदानी के कृपा ने जे हम बच गेलिए। यहाँ सबके मन में होइए जे हम उच्च कोटि के लोग छी, उच्च वर्ण के लोग छिए, तो उच्च काम भी अपने के बना के भेजलखिन है। ब्राह्मण वही जो ब्रह्म को जाने पहिरे जनेऊ बिचारी, साधु में 100 गुण 9 गुण जनेऊ सो पहिरे ब्रह्मचारी। यहाँ के काम छिए ब्रह्म के ज्ञान मानव के करेना है। ब्रह्म के ज्ञान नहीं करा के हमरा दोनों भाई में झगड़ा लगा दिलिए, हमरा आग में जलेलिए, भाई के रिश्ता के तार तार केलिए। ओ जहिना हमरा दोनों भाई में झगड़ा लगा के आग में जलेलिए, वहिना साप दै छी जे प्रत्येक साल बनगांव में आग लागत। ओ ब्राह्मण बाबा कल के लक्षण माफ क्या दियो। लक्षण कल के जब मुंह से निकल गेल तो एको घर में आग लाग बेटा करत, जे यहाँ सबके याद रहत जे एक ग्वाला के षड्यंत्र रच के आग में जलेलिए रहे। दौड़ के चले ले महीनाथ पंडित, लक्षण हम नहीं जाने रहियो तू एक बड़ा धर्मात्मा छी। लक्षण कल के यह कारण बाबा तोरा काशी में पढ़ेल कर सहोदर भाई के आग में जलवे के कारण। एहो माँ पूरा धर्म देश छियै, तोहर आत्मा छ निर्दयी वाला, तोरा एहन निर्दयी आत्मा वाला मानव के वास महापुरा नगरी में नहीं हितै। तोहर वास तोहर सासुर परस बनने में हिता, आ परस बनने में तोहर वंश खानदान चलता, महापुरा में तोहर वंश खानदान नहीं रह सकता। तब महिनाथ बाबा के वंश खानदान बाबूजी परस बनना में ही रह ता। ई प्रसंग यह जगह समाप्त होइ छै। चलू हम आग्रह करबै ग्रामीण मंडली से अपने सब एकत्रित भए के अइयो आ भोग लगावे के प्रयास करियो अपने नियम विधि के साथ। बोल बोल सच्चे दरबार की, भक्ति और भगवान की, महारुद्र बजरंग बली की, यज्ञ कराने वाले की, उनकी माता पिता की, उनके सदगुरुदेव महाराज की, उनके इष्ट देवी देवता की, उनके गैया भैया की जय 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 श्री सीताराम। हरा हरा महादेव बोलो बाबा। चलो अपने सब श्रोता बंधु माँ बहन से हम क्षमा चाहे, माफ करियो। फिर कभी सेवा के मौका मिलते हम सेवा करे के प्रयास करब। जय बाबा धर्मराज, जय बाबा बजरंगबली, जय हिंद, जय भारत, जय संत, जय समाज।